अरे बेटी चोदक छोरा के तो यहाँ बेले ए ने बसरा नी ने हमर भैंस छिप खा छै खाली ने छिपगर छै। कन्ने छिपगर सुनिए तोरे हमहूँ। बेटी चोदक छोरा कहै छियौ ने लाइन जोरे हमर भैंस छिप खा छै खाली ने छिपगर छै रे। तोहर भैंस छिप खा छै कि हमर भैंस के यहाँ दूध खाय छै? बेटी चोदक छोरा है रे। सारे भाई खिचिया लेबो हुरा के देखला। तोए भैंस उन्ने चरबै छी इन्ने नहि भी हमरा साथ में ने तोर भैंस जो हमरा भैंस में लड़लो ने मारबो सार लाइए लेबो अभी। आ तोरा से ना जीते जबकि तो सोते छै एकरा गानो मार लेबे। सार में तन लड़ा झगड़ा वाला में रोमांटिक वाला बात नहीं करे के। चल। अच्छा तहु सार हमरा जेल में ओए घुसा हमरा देबो, बेटी गान के मारबो। छोरा भैंस के लो ने। एकर मतलब उ बहिन चो दौड़ गेल छै ने, उ हमरा गाड़ी दए देने छै। रुक बहिन चो तोरा गान में खन लाठी देबो। हर बहिन चो छपरा सब सब से रुक। बेटी चोदक छोरा हमरा ई गाड़ दे छै बहिन चोदक। मारिए देबो। मारिए देबो सार न तू देबी। तो की कहली गान मार भले गान मार हम खोले छियो। सार न त हमरा त मेरा रामचंद्र जो रहतियो न सार न त हम एहन लड़के हैं जे सर पन्नी लगा के भी पन्नी लगा के करतिए सार खिचिया लेबो कन डंटा। अनवा सार ढिरे गिरा देबो। कहे तिर बहिन चो लड़कर घुसा के छड़े कर देबो। बेटी चोदक छोरा न त घुसा के छड़े देखबा तब तोरा। आओ देखबे तो देखबी। कहे छियो मारबो तोर बाप काम नहीं देतो। कल निकल अपन अपन भैंस चरावे वहां फिर लोग पक्का में। अरे बोली फिर लोग पक्का में। पक्का में। तगला न साथ, तगला न ना। भैंस मारने दिन भैंस चलियो रे भैंस बाबू कबर भैंस ने तोरो घर मारने तोरो भैंस तब तो करे। की भेल तोरा नानी के हमर बाप लाता रहे? मारलक। रोज रोज यहाँ से करे पड़े छी हैं? के मारलक रे? वाह बच्चा दिया के बेटा। केना मारलक रे? बजू करे गार मार लेबो। गार मारले तो चल बेटी जो छे जा लगा गार मारले तोरा कहे छे ओकरा से मुंह नहीं लगे मुंहजोर बच्चा सब छे। बेटी जी लगा तो अपने में जे बगला थी साले तन मुंह कर गेल छी चलियो बाबू कहले गार मारले तो तब ने गार मारले तो तोरा कहे छे मुंहजोर बच्चा सब मुंह नहीं लगे। बहारो फूल बरसे मेरा महबूब आया है। हे ब्रह्मचंद्र काका आ रहल छौ। अरे बहिन चोद अपन बापो के बोले नहीं आवे छै। तब बड़ा मारने न छौ ओकरा त यार। बेटी चोद कहने मारले हमरा बेटा के की बिगाड़े हमरा? ए बड़का रुपा ने की बड़का मारबो तक मारक नहीं बेटी चोद के छोड़े देतन। भाई महाराज न त एकरा से न बुझे छौ। बलजबरी लड़ा के नहीं बुझे साने तनी पूरा हमरे छिर साने त तोरा पते न छौ भी साने तन। बलजबरी लड़ा हमे लड़े छियै। देखबी मेरी भाषा त दी गारे ना ठीक कोई दो मूर्ख आबि जाते। तो हमरा बेटा के न बुझे छौ। की जानी तोरा? बड़का उ तोरा हमे बूढ़ सूढ़ बुझे छौ ना कुछ करे छौ। अभी तो बुढ़ाल छौ ना त हमे बेटी चोद हमरा बाप केना कबीरा एना एना रे। बेटी चोदक सान हेतन आहो बड़का उ एना एना कोनो इशारा नहीं भेलै। हम मतलब एना एना कलिए मतलब तो हाथ ऊपर नीचा किया करते छी कोनो गलत बात। ई बेटी चो भाग लाज उज नहीं छै बड़का उ बुझलो। ई बाबू झूठ बोले छै एना एना एकर मतलब कि गार में उंगली दे छौ तोरा। अच्छा बड़का उ आहो ई अब बच्चा भेलै बड़का उ दोखनी दोखटा ई बेटी चोद के लूर नहीं छै बुझलो। बेटी चोद हमरो भाई कोन करम जरल रे बहिन हरामिए बच्चा सब बियाह गेल छै बहिन चोदा के हरदम लड़ा झगड़ा करते छै केरोस केरोस से। अरे बहिन चोद हमर बाप ओकरे पात ले चला छिंडबे छिंडबे बाप बोले छै। लड़ा झगड़ा बंद कर नरम धर्म भैंसिया बैठल सबके मूंग चौचै ले तो सबके में गार मार ले तो मूंग वाला आराम से भैंसिया चरा आ लड़ा झगड़ा करबे एकर समझ ले। भैंसिया है उन्ने छै बड़का उ देखै छौ हमे हमर भैंसिया हमे यहाँ ला के आयल छियै देखे नहीं देख जो बेटी चोद। लेटा लेटा हमहूँ खेबै। लड़ा आइ झगड़ा दिन के नहीं बाद खेबै। एकरा समझा जो जो हम भैंसिया ने केरो चल मूंग निकाल। जेतो बड़का उ ने कथी करे रो भाई गिन चो झूठा वाला लड़ा करते रहे छी। अभी हमर का बोधा खुट्टी सब बनवा लखे नहीं लेला। और